दुआरी और पर कहाँ आयल छै? अखनी तक नहि था छै। गौ, केना छौ काका समाचार? बहुत बढ़िया। की बात? आ पंडित नहि एलै? ओकरे आशा में बैठल छियै, फल केने ने छलियै। कह तऽ कखनी देव धर्म करबै? गोसाइ ओकर अथी बान्हऽ पड़ै ए, छै। देव धर्म के कहिया ने पंडित जी चलि आयल छै। से नहि ने होइ छै। हमरो आरके पहिले जब तक ओ रखा नहि देतै ने, तब गोसाइ धर्म कए कऽ लाठीमे बान्हऽ पड़ै छै, गोसाइके लाठीमे, तब अपना बान्हऽ पड़ै छै, तब बकरी, पठरू, हाथ, चकेबा, पेरबा, पौड़की, जते जे सबमे हमरो आरके बान्हऽ पड़ै छै। हमरा के फरबा पौड़की के नहि धारै छै। नहि तऽ हमरो आरके तऽ बान्हऽ पड़ै छै। नहि पंडित जी एलै? आबि गेल छलियै। हाँ? साइकिलोमे बान्हबै। ओ तऽ गाड़ी घोड़ा मे भरे बान्हब। हमरो तऽ सब जते जीवा जन्तु आ निर्जीव छौ ने, सबमे बान्हबै। नहि नहि, सही बात छै की। आब जे मानि एलै तऽ मान। बुढ़िया अंगना में ताल लगा के राखि देलकै, हेरो जो ने ये हेतै, पंडित जी ये एतै हेतै। पहिने ईठ ना चलि आयल छै। ले दिया तो दे, कनी हमरो खबर। आ हेतै, नहि कोनो बात। रे बच्चा, कते पानि छै एहिठाम रे? बाप रे बाप, पहिने नदीमे आबैत रहियै, एते पानि नहि छलै। रस्ते सब बढ़े तते एलै ने, रस्ता पेड़ा सब खराब भए गेलै। आइसँ आबै छियै हम, बूढ़ भए गेलियै गाँवमे आबैत आबैत। कते पानि छै, नहि छै, बाप रे बाप। तहन ई रास्ता इएह छियै कि दोसर छियै? जे पटार रास्ता, दू तीन टा रास्ता छै नदी। आइ एक साल पर एके बेर आबै छियै। बीचमे पूजा करै लए तऽ जजमान सब जाइ आबै छै कहै लए, छौड़ा सब जाकऽ पूजा देलक। आ नहि तऽ ई मोटरसाइकिलसँ ओ सब आबै छै, चट सिन गेल। आ हमरा तऽ पैदल आबऽ पड़ै छै। हमरा सबके मोटरसाइकिल साइकिल किछो चलायल तहन इएह रास्ता छियै। हँ, बुझि पड़ै छै इएह छियै। एहि जजमान से तऽ मुल्को बैठल छै एहिठाम। यौ जजमान साहब। तहन या पंडित जी। नमस्कार। नमस्कार। तहन यौ ने बैठू ने पंडित बाप जी। रे, हे यौ। आ रह तोरी के गुजर जाइबे चलो। पहिने जे हम जब अथी के पंडित करे लए आबै छलहुँ, आब जजमान सब जाइ छै मोटरसाइकिल से आ ओतै से लादि गेलै। अहाँके ओहन के जे कहने रहू भगवान पूजामे जे बहुत दिन भए गेलै, भेटो घाट करबै, से अहाँके आबै लए कहने रहू। भट भटिया लए कऽ छौड़ा सबके पठा दै छियै। गेल रहे ने हमर भगना। 2 मिनटमे खतम कए कऽ पूजा उड़ि जाइ आइ छै। काल्हि पंडित पुरना नहि छियै। देलक एकदम हसुत पसुत कऽ अपन जमा कए देलक। ओकरो रोग छुट्टी होइ छै, हम आब आबऽ जा नहि आ सकै। हम एहि दुआरे कहलियै भौरी, जहिना करबै तहिना। जहाँ जे जे सामान अहाँ लग रहै लेने, सब बान्हि देलियै। कहलियै न न जाइ। ओ बेचन बाबू छी की? छियै ने, आब नहि छी रहै छियै। प्रणाम, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। बाप रे, हे अहूँके लेकिन मानऽ पड़त, झकास लगै छै अपने। झकास तऽ झकासे छियै। आब अहाँके चरणा भाग कृपा सब। हँ, बहुत दिन पर लेकिन भेंट भेल। केना यऽ धिया पुता सब? धिया पुता सब सबटा ठीक। जमाना भए गेलै सब। इहो तऽ जमाने भेल, चल जाय। जमान। बजही ने तू। हम कथी बजियै? कहै छै की? वएह कहै छै, आबैमे तहन कोनो दिक्कत नहि ने? पैदले बहुत फेर चलि दिक्कत छियै अहाँ। यौ, एहि के धार यऽ। पहिने कते बढ़िया रहे। पहिने एते गहीर नहि रहे। आब देखियो जे आबे में खुरपेरिया हम बड्डन आबैत रहियै पहिने। एक दुपहर लागि जाइ छै हमरा जे हम डोल देखैया डाल गेल। भरि छाती हेतै कि भरि ठेहुन नहि हेतै, लेकिन पानि नहि छै ठीके रहै। कतौ एको ठोप थालो नहि नहि भेटल। थाल नहि रहै। नहि। लेकिन करबै तऽ करबै कि हलियै बान्हि लिअ। सब साल आबै छियै ने। हँ, से तऽ आबऽ पड़ै। धान झाड़ै लए तऽ छोड़े आबै छै। वएह लए बात दै छै। भए अहाँ आर गामसँ खन झाड़ि के लए दै छै। हँ, तऽ की करबै? एबरी तऽ माने डुप्लीकेटे लए कऽ एलियै हे। सब चीज ने महगा भए गेलै। तऽ अहाँके कोनो चीजके कमी दै छी यौ? हम एकेटा बनबै नहि ने छियै हम यौ। यौ तोरी, पहिले हमरे बान्हू, आब कते दिन जीबे करब? ओ तऽ बहुतके मंत्र कहै छै, तऽ नाजामे कोन सीख कऽ एलियै? गिठैयो ने पड़ै छै, अहाँ तऽ बीचेमे बजऽ लगै छी। नहि, सएह कहलहुँ। मंत्र वएह छियै, संस्कृत मे बाजै छै, अहाँ सब बुझबै थोड़े? नहि, ओ तऽ नहि बान्है छी, अथी नहि बुझै छी। नहि बुझबै ओ सब। आब कमजोरो भए गेलियै ने। बड़ दही ने बड़े बान्हि लेलियै। कहै छलै आबै नहि जाइ रे धिया पुता सब या ने। अहाँके बच्चा कहै छलै जे बुढ़वा के टीवी भए गेलै। नहि, देखै छलियै हँ टीवी, ताहि दए कहैत रहियै। भरि देख दुपहर लागि जायत अहाँके। की करबै जे जनसंख्या नजर नहि काम करै छै। जनसंख्या एखन बढ़ि गेलै। दर्शन काका हो। हँ, अरे एलहुँ भौरी। तोरा हे कहलियै ये तऽ पठा दिअ हमरा। पठा देबै, आबिते छै एखन दसो घर एखन नहि बान्हल। बुढ़िया नीचे नहि हुआ दै छै अंगना मे। दू बेर है छौड़ा। एतै लटपटा जेतै, एतै लटपटा इएह छै पंडित जी। हँ। जी। नमस्कार पंडित जी, नमस्कार। नमस्कार कर दे दवा मुँह है। कथी करै छै तऽ? प्रणाम पंडित। हमरा के नहि ने बुझल छै ओते बात। आइ काल्हि छौड़ा सब नहि, नहि, सिखबै। कथी कहलकै? प्रणाम पंडित। प्रणाम पंडित जी, प्रणाम प्रणाम। तहन अपने के आश्रम कतऽ भेल यौ? हमरा तऽ हम बासी भेली कुशेश्वर स्थान। ओतै के बासी? हँ। अरे पहिने नहि आबै छलैया। आइए आबै छलियै या। हम 5 साल से गामे मे नहि छी। तोहर बाप बाहर से नहि विदेश से छलैया। एलियै, थोड़ा भेटै छै के आबै छै जाइ छै। वएह पंडित छै ने के? कहियो ई भगवानो पूजा नहि ने केलकै। देखो ओहिना के ओहिना छै ई। ओहिना रहबे करतै, दही तहन चूड़ा हम बूढ़ हैब, नहि दही चूड़ा के तऽ एकदम पहिलुकबो से अखनी वजन भए गेलियै यऽ। करबै की यौ? वएह देह कनि भारी भए गेलै, ये भारी लड़ै नहि भए गेलै। सकै छै। पैदल एलियै या ओ तऽ खाने तने। तऽ भोर मे फोनो ने कए देला, साइकिल लए के जतियै लए लैती। एक गाम अहाँ गाम जायब तब ओहिठिना जे छै से मोटरसाइकिल से आब 8-10 गाम जाय पड़ै छै भोर से नीचे। हरिया हमरा बान्हि दिअ, हमरा अखनी बाहर जायके छै, हमरा जेबै अरे, चौक पर। ई माथामे जे सिनूर पिठार देखै छी, ई छियै पहुन के, ई अपना बदलि गेलै। कहियो ने कुछो यौ। संस्कृत बाजै छै। ओ तऽ नहि बुझबो हम लोग संस्कृत। नहि बुझबै। हे यहाँ जाओ बूढ़ मैं आगे रहो, चल जेबै यहाँ कतौ मैं ठीक है। जी ना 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 जाही। मैं एगे सुनै छी ने गे? चलू ने वही ठाम। हे रहू ने, आबै छै, हमरा जा पड़तै, हतार मे छै हमर दैया आर के एते मेजबान और के एते पाहुन। हँ से तऽ इएह। तऽ कनी व्यवस्था करऽ पड़तै। तते भीड़ पेड़ो मे रहै ने पंडित जी। ओ तऽ हमरा बान्हि दोकानो दिअ, पर एक हमरा घंटा बान्हि लगतै। दिअ, हमरा बान्हि दिअ। मैं छी गे। कहाँ जाली के तोड़ै? खतम। बहिर यऽ अहाँके माँ। हे तेरी में दिमाग खराब कऽ के राखि दै छै अंगना मे। ऊँच कनिए हल्का ऊँचे सुनै छै, हमरो जोर से बजै हमरा छै। तऽ बुझाइ छौ खतम भए गेलै। ले ठीक है। बेचन बा, हला, बान्हि। रहू ने पंडित जी, यहाँ सब जते सठा देबै तऽ आब तऽ घर मे की अहाँ बात? बान्हू एहि टोलिया मान के। हेयौ हेते लए के गेल छी, अहाँके नहि घटत। हे यहाँ तऽ हाय हाय करै छै। कथी लए हल्ला करै छी? हम कोनो बहिर छियै? एके रति ऊँच सुनै छियै। हँ, एते को गदा केलकै, आबिते तऽ छियै। बहिर नहि छी, एके रति ऊँच सुनै छी ने। हँ। कम सुनै छी। पंडित जी कखनी से आयल छै, हल्ला दै छौ, हम जाइ छियै चौक पर। प्रणाम यौ पंडित जी। आ खुश रह, खुश। गए हम कहाँ कहुना केलियै, हम तऽ ठड़े ठड़ी कए देलियै। हे भगवान, रौ एते दुनिया घुरै छी, बुद्धि नहि छौ, नहि छौ ए बुद्धि? तेरी वाला हम क्या गेलियै। लोक पंडित जी से प्रणाम करै छै, आशीर्वाद लै छै, हैं, जुग जुग प्रणाम जियै पंडित। छै, हैं, धन शिक्षा पुत्र बनि गेलै आब। आशीर्वाद दै छै तऽ होइ छै। शिक्षा बनबऽ पड़ै नहि छै। ने रहियै हम गे। शिक्षा बनबऽ पड़ै छै। ले, से बुझियौ। जो अंगना में बन्हा दिए सबके आ कनि एक मुट्ठी राखि लिअ गोसाई धर्म के लाठी ताठी बकरी पटरू के सबटा के बान्हऽ हमर पड़तै माल। तहन दक्षिणो दए कहिए देतियै। ऊ तऽ अपने दए देतै ने। कहि देबै ठीक दए के दए दिए 25 टका। दक्षिणा दए कहि देबै ने तऽ 551 टका मात्र बेसी हम। महगा भए गेलै ने तोरा। 551। है गे यार, सब चीज के रेट बढ़ि गेलै ओते ने दए दिए 125 शुभ होइ छै, 125 भेलै। 551 नहि हेतै तऽ 8 आना बरू नहि देब, ओहिसँ कमे देब, नहि तऽ ओहिसँ कम हम एते दूर से 12 बुझ जे हेतौ से अपन दए दिए मिला के जो। ले चल। पंडित जी, एकटा अथी दिअ हमरो। कथी? राखी गोसम बान्हू। अहाँके लेकिन ये ये यऽ, यौ बेसी एहिठिना यहाँ रहू ने, रहू ने, विस्तार छै नहि ने। करियौ। छै ने। ए बुआ, हे तेरी। ए रहन एकरा बुआ। जे छै ने। एना के कर जेतू? दक्षिणा दै खातिर तऽ तू पेड़ा पर बैठल रहै छियै, एते कोनो सब बान्हि देता चलि जेतै। से नहि छै पंडित जी, हमरा आबै छौ ने गप? आबै छै की? हमरा आरके अंगना लए जाइ छै पंडित के 5 करदाना भोजन करवा के राखी रखा बान्हि के। एक ते लाभ न छै, भरि झोरा छै। भरि झोरा कतेक उएह आदमी? सब। दऽ, एहि सबमे नहि लटपट ए, ई दऽ। धिया पुता बड़ा अथी। आबै छियौ दुआरे पर। हँ, आयब ओते। अथी कहिए। हँ हँ, दक्षिणा कहि तैयारी देबै कऽ। दक्षिणा। ए, दक्षिणा देतै ओहि टाइममे धान लए जायब। ओहि टाइम मे ओ अगहन महीना काटै छै ने। और से ने जजमान सब यौ। हँ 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 यौ पंडित जी, यौ बैठू बैठू बैठू। घर तऽ उएह छी अहाँके लेकिन। की करबै, बनबै लए आइ काल्हि करै छियै जे बनेबै बनेबै। हरिओम हरिओम। कहाँ यऽ कोइ? कोइ नहि छै, हम ईटा छियै हे अंगनामे सब। अहाँ बान्हि लिअ, बुझलियै? आ दए दै छी धिया पुताके, बान्हि देबै, गोसाइ लाठीमे बान्हि देबै, सगठे बान्हि देबै, जे जेना हेतै से अपन बान्हि कऽ। आ की कहै छै जे हमरा दक्षिणा दए दिअ। हमरा एक गाम नहि छै घुरै लए, कए गाम छै घुरै लए। जी जी। धरू बान्हौ दै छै। हँ, यौ ने। कते रुपैआ? पंडित जी का झुक लगे। प्रणाम पंडित जी। आ नीके रह, नीके रह। चिन्हलियै? के छथिन ई? वएह बात न बुझे, हटा ओरा जा। मोटगर धागा नहि दै छियै पंडित जी। नहि। आइ काल्हि रहले ओ जुग। एकरा पहिने आबे एतेक फूल आबे एहिमे, सएह तऽ कहै। आब तऽ पैसो लागि जाइ छै ओते आ सामानो दै छै कम एक दर्जा। रति मोटगर टका मांगे छ तऽ निकलबे ने करै छ घर से। या सब किछु ने महगा भए एकर गेलै। मतलब विधे छियै ई ना? विध ई चीज बड़का चीज भेलै, उ एक धागा बेर रहै जे छै ई सौ शुद्ध सौ धागा। रुपैआ वाला बान्है छै कोनो ई वैल्यू भेल अहाँके शुद्ध धागा। एहिसँ शुद्ध? हँ, एहिसँ गोसाइ लाठी मे बान्हल जाइ छै। ले बचैया आइ के तऽ कोन हाथ में बांधे छौ? ओहि हाथ मे तोरा के बान्ह। बाजार मे रहै छै, पढ़ै छै, नहि बुझै छै ई सब। एकेटा नहि लेबै हम। कएटा लेबही? ए, तीन चारिटा। एकेटा लै छै तऽ एकेटा एकेटा जे लै छै। शुद्ध है। विध होइ छै दैया, ई विध होइ छै। तऽ देखै लए तऽ नीको ने लगैत छै। ई नीक नीक लगै लगना नहि वाला निकल चीज से नहि कोन छै। चीज भेलै? एकटा जमाना और के बान्हि दे ने पंडित जी। रक्षाबंधन। संस्कृत में बजै छै। हँ, एकोटा आवाज नहि बुझै छियै। आ भजन नहि भए सकै छै, दूर भेलै आब। पहिले आबै छल तऽ बजैत कनिया रहौ। बजी। गे तू कनिया टा रही दैया। तैखिन मे कनिया टा रही, पूजा बैठिए तऽ पूजो पर प्रसादी खा ले। ओ तऽ हम खाइत रहियै। पूजो पर प्रसादी लए कऽ भागि जाइ। हँ बाबू, खाइत रहियै। पंडीजी। एकोटा लड्डू न रह दे। ए, हम बाजि देब। जवान में पंडीजी के चला चलती कते रहे, एक रति तऽ खबर जाय ना। जजमान देखियौ। नहि नहि, उ तऽ सबके एक दिन जुग जमाना है। अखनी भोर से आबैत आबैत हैया अखनी अखनी पहुँचल। हैया भोर से ओ 12 बजे। खुरपेरिया पकड़ा गेल ने, तते पानि रहे नदी में, जना तना रे धुरे धाने ताने बाट सीधे नहीं, ओ नहीं। ओ तऽ नहि तऽ ओरियेबो न करियै या दुआरि पर। सिंहेश्वरे पारा जकाँ हे लगे। हमर बाबू के बान्हि दे ने पंडित। बान्हि बान्ह दिहऽ। लिअ, हम ओतऽ रोटे। दुनू हाथ में। ई अथी में बान्हि दिहऽ, गोसाइ लाठी में। हमरा कहाँ देलियै गोसाइ पंडीजी? लाठी में बान्हि दिहऽ। एकटा हमर दिअ हाथे में पंडित जी, हे बान्हबै एहिमे सैटा। बान्हबै। हम हाथे में बान्हबै, नीक लागै छै। नहि नहि, ऐ, ई गोसाइ लाठी में गोसाइ बान्हि बान्है छै। साइकिल पे चढ़ै छी, साइकिलो में एकटा बान्हि नहि, दिहऽ। हम हाथे में बान्हबै। उ सब शुभ काम होइ छै। एकटा अहूमे दियौ ने। ए, आराम हमरा तऽ बान्हि देबै। 5टा गोसाइ छै तऽ 5 गो दिअ पड़त ने। हलियै। हँ, जाउ ने, भए गेलै 5टा या 7टा के कोन फटिए बात। फटिए के देबै? नहि, ओहिमे से भए जायत ने। भए जेतै, लिअ, भए जेतै, 5 गो छै। हलियै, नहि हैत। आब दक्षिणा के भाँज करि हँ, तऽ देतियै करि तऽ दै बहुत। ए, अहाँके करऽ पड़तै कि दे दक्षिणा के भाँज करी। बाबू, दै ने दक्षिणा। चलो झाड़ू ने, हमरा तऽ जाय पड़तै अपना घर। हँ तऽ दै नहि तऽ छियै। ओ जे छै से भाँज दऽ कहिए दे ने दिअ। 4-5 टका जे हेतै। 4-5 टका से नहि चारि हेतौ। पाँच ओ पैसा जमाना कहै छै पहिलुकबा जमाना धेने छी, पहिलुकबा जमाना नहि रहलो आब। चारि पाँच नहि सब। पंक्ति में ई 500 कोन जमाना एकावन। चललै? महगा जमाना। 500 लेबर एकावन? भेटतो तोरा? लेबरो भेटतो 500 में? अच्छा खनी पंडित जी अपन अखनी राज काज छोड़ि कऽ कतऽसँ ओते राज दूर काज से- छोड़ि कऽ भरि दिन तोरा आ तब एहि सामान के दाम। एहि सामान के कते दाम हेतै? हैया पंडीजी, अखन तऽ घरमे नहि छै, घुरि फिर के यौ ने ओनसँ तब जाइत कला ए देख। ओहो सुनले नहि जेतै, हिंग उधारी आ मार भगवान कराही तहन करै सब तऽ छै। इएह बात कहै छै, यौ केना हेतै? नहि, ओ नहि भए आइए सकै। दए देबै, लेकिन घुरि कऽ आबै छै दक्षिणा ने। जे यऽ ने से दए दिअ आ बादमे जे छै से ओ खोन लेले, एकर खोन होइ छै। हँ होइ छै। एक ओ दू तऽ महीना अगहन खोन महिना महीना धान कटै छै तऽ ओ तऽ ओ जेबे सब माघ करतै। मे आबै छै। हँ, माघ महीना तऽ जेबे जाइ करतै बाबू। पाँच लाख। नहि जाउ जाइ। ओकरा एहिठिना देत ने तब आबै छै हमर बौआ। ले दैया जाइ तऽ छह। हँ, उम्हर से आबै छियौ तऽ जे हैत से अपन भात कए कऽ। यौ पंडित जी। हरिओम हरिओम। बैठू ने, बैठू ने। की भेल? जाइ छियै आब। आब चलबै ने तऽ एकटा छै और दुआर नहि भए हेतै गेलौ तऽ आब माय नहि घर। बान्ह सकबै। देलकै सब। दैये देबै एतेक, अपन चलि जाइत। गोसाइयो लए देलकै। हँ, देलू सब किछु। गोसाइ लग दए देलियै, और के केना करबै? 4-5टा देलू तऽ आब लोगे नहि अंगना मे। 11 थान छै जमा, माल आ बकरी मिला कऽ। ठीक है, माल जाल नहि। ई ओकरा के बान्हतै? हे यौ, बूढ़ भए गेलियै, अखनी धरि तऽ माल बकरी के नहि बान्हल जाइ छै। बान्हल जाइ छै। हम बान्हबै से हम कोन मंत्र जानै छियै? तऽ हम यहाँ कहै छियै संस्कृत में मंत्र, अपना से यहाँ मंत्र पढ़ि कऽ बान्हि दियौ। संस्कृत मे हम मंत्र 3 जोड़ पेड़वा छै, 3 जोड़ 6टा, ओकरो बान्हि दियौ। घर मे मूसो यऽ? पेड़वा के ढोकि के राखने छै, भोर से खोप नहि खोलना चाहिए। मूसो यऽ भूर मे? छै ने तऽ मुँह। देखियौ तऽ ओ तऽ जे भागे वाला छै ओ भागि गेल छै, ओ नहि ने पकड़ देना छै। सबटा के जे छै से हम बान्हने यहाँ सब घुरबै। टका बान्हि दियौ। दक्षिणा देली गा? नहि देने छियै। कते रुपया दक्षिणा अच्छा दिअ? 2000 निकालू, सबके बान्हि दे। 2000 ओतऽ कहने रहियै बात भए गेल ये 500। तऽ 500 मे 100 के जिम्मेवारी नहि लेने रहू। आगे में ई पानि लगबै जे छै, पानिए में आगि लोग लगबै छै तकरा देलू और 5टा फाजिल से देलू। फाजिल हम की करबै लए के एकरा उसैन के खेबै धान खाय वाला फुला चीजे नहि छै तऽ खेबै केना गा? यहाँ बान्ह हेले ने देलियै यौ, तऽ गोसाई के बान्हि देतै अपना लाठी में, जे छै गोसाई के लाठी। पंडित जी कोन ओकरा जजमान बान्हि से दहो, पाला बान्हि ओकरा दियौ, छै की? बान्हि दियौ, चलू चलू बान्हिए दियौ सुन सुन कऽ। हम जे ओतेक बान्हऽ नीके लगब। कहैया पंडीजी, हम तऽ नहि बुझलियै। टीवी टीवी नहि छै, देख की करै छै। ओने घुरि कऽ कनि करू। चलू ने कनि बान्हि न दियौ अपना सब। देखियौ सुनू ने कहै छी, उ जे छै से ओते बान्हऽ लगबै हमरा 4 बजि जेतै। हमरा चार के बान्हि दक्षिणा दियौ। ओहिना आबै छै। 2000 दक्षिणा एक दिन दही चूड़ा केला तेला के भाँज करू। यहाँ के 551 टका देब, दही चूड़ा देब खाय ला, लेकिन 100 टका बान्हू। कोन जजमान छियै नहि पता लड़ा नहि सकबै तऽ लगै। गाड़ी से बालू दए आयत हमरा। गाड़ियो से बालू दए आयब, लेकिन भरि दिना कतौ जायल नहि हैत। तहन अपने के फ्यूज घुसकल फ्यूज है। नहि घुसकल ये, बढ़िया बात कहै छी। बान्ह मनुष्य के बान्हि देबै आ जानवर के के बान्हतै? जानवर के बान्है लए नहि गेल छी। हँ, जानवरो के बान्है लए आबै छै। 2000 टका लागत। 2000 टका लगतै। जाउ जाउ जाउ, बुझि गेलहुँ यहाँ के। करै करै छै ई कतऽ 2000 जाउ? नहि भेटत दक्षिणा तक्षिणा। अगहन काम महीना यहाँ मे करबे नहि बेसी केली। लए कऽ। नहि हम देब ककरो, जो होइया तकरो नहि देब हम, छोड़ि दे। ले ले ले, जाओ जाओ, नीके केहन गप कहैया। जजमान से अधूरा पाला काम पड़ि गेलै। लाबि के राखि देने छियै आ कहै छै यहाँ के दक्षिणा, घुरि फिर के कुछो हुए नहि हुए दक्षिणा हुए। 4-5 साल पहिले जो विदेश से। हँ, 5 साल पे गेल छियै। तही पर तोहर मूड गरम छै। बड टका कमबै में बड भीड़ पड़ै छै। ओ ओतऽ टॉयलेट साफ करैत रही। आ की करैत रहियै, ओतऽ वएह काम रहै ने हमर। टॉयलेट साफ करैत रही, क्लीनर में काम करैत रही। कुछो मे नहि करै छलियै, जे हाथ उगै छी तही सबमे सबमे। ताहि दुआरे भीड़ पड़ल छै। हँ, बड भीड़ पड़ल छै। हम ऊपरे मे एना मरे इएह छियै मंत्र। जाके पढ़ ने, माल जाल के बान्ह ने सबटा के एहन संस्कृत। पागल जजमान से पाला पड़ि गेल। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोबी। नमस्कार, हम बुढ़िया। नमस्कार, हम रामचंद्रा। नमस्कार, हम दशरथ। जते हमर दर्शक वृंद सब छियै सबके हम ए मैथिली शान चैनल के तरफ से और हम सब जते मैथिली शान के टीम छियै ए पूरा टीम के तरफ से अपने सबके हार्दिक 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 शुभकामना दै छी रक्षाबंधन के। जते हमर नया छियै देखे वाला दर्शक सब ओ चैनल के सब्सक्राइब कहिएटा देबै। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।